हे आ सुनू, आब हम जायब तऽ दसैँ के बादे हम आयब मेला ठेला देख कऽ। दसैँ के बाद अब ये मेला देख कऽ जाउ ने घरे बान्हि लेबै ये। हे तऽ घर है अपना छिती तऽ बान्हऽ के कोन जरूरत पड़तै? भाय भौजाइ तऽ नहि भेलै, अपने घर भेलै नहि? तऽ भाय भौजाइ केकर होइ है जे अहाँके होत? उ बात के बात ही नहीं है। अब मेला ठेला तऽ मेला ठेला देख कऽ नहीं आयब। तऽ मेले देखे ला कहाँ रन जाइ है, मेला देख कऽ अबिया। हे तऽ यहाँ चलि आयब, हम नहीं जायब ओतऽ। हाँ तऽ अहाँ जकाँ हम नहि ने ओतऽ रहब, हम चलि आयब तऽ कथी करब? है ओना कैला बोलै छी, ओतऽ जायब तऽ भाय भौजाइ बना कऽ खियाए तऽ आइ जे अपने झड़का बजे पड़े हाथ। अहाँ तऽ बना कऽ खिबै नहि छियै, एक दू दिन बना देलै आ फिर सीताराम भऽ गेलियै। तऽ एकरा हम कहाँ बना कऽ खिबै छियै? चलू। बड़ गिरथैन है। ये बढ़िया से चलू, पानी है जो। दिया के दिया। ये सुनू ना। हाँ कहू ना। हमरा प्यास लागल है। प्यास लागल? हाँ। गदैया गदैया कतऽ से पानी आब हम लेबै? अहाँके कहलियै घरे जे लोटा टोटा धऽ लू, पानिओ पीते चलि जायब रास्तामे, तऽ यहाँ तऽ उल्टे उल्टे काम करैत रहै छी हठि बरदम। आब हम मोटो हमही लादू, पानियो हमही टंगने रहू। एकटा गाँव घरमे लोक सब नहि कहै कि दीदगर कनियाके भैंसुर लो कनिया तकरे पड़ि करैए। ये ओना नहि छमकू बाट घाटमे। आउ जे हम बैठे छी, जाउ पानि लऽ कऽ आउ गऽ। गदैया गदैया कतऽ से हम पानि लेबै? जाउ ने ई गाँवमे देखबी पानि तानि चौक चौराहा होतै कतौ। चौक चौराहा पर पाइ है जे लेबै? ई मुँह देख कऽ आयल है। अच्छा लिअ। एक रति बाते न गदैया कहाँ केकरो कतौ देखै छै, कोनो गाम घर नहि, चौक चौराहा कतौ देखेबे नहि करै है, कतऽ से जाउ लबै लए? मरि जेबै तब पानि लऽ कऽ एबी अहाँ। अच्छा बैठू, हम देखै छियै कतौ से जाइ छी लबै लए। ई मर्दा कते लेट लगा देलकै, जतऽ जाइ है तेना चिम्बुक रहै, कतौ गेल तऽ सैटे गेल। ये तऽ कोन मोगिया हवा जे हमरा समझमे नहि आबैए। किस्मत फूटल रहै जे मोगिया हवा जोड़े बियाह भऽ गेल। हठ बरदम हाथ गोड़ चलिते रहै है। आ देखै छियै अखन तक लऽ नहि एलै। खाली तू ही सबके लाइन मारबह हे। अरे बा पूरियो सब अथी भऽ जेतै। अरे देखिन एगो मौगी बैठल है। अरे बाप रे, दसैँ में बड़ मेला देखबै। अरे कोई नहीं हमार, आ केना सुनसान में बैठल है। चल ना एकरे पर लाइन मारे छी, कहीं करेंट लागि गेल तऽ दुनू भाई सटले रहि जाए। चल। हे देखू ने बड नीक देखै छौ। हे तू ही बात कर, तू ही बात कर। कते देर लगा देलकै। हमरा नहि अबै छै बात कर, तू ही कर। हे हमरा मुँह कान नहि है बढ़िया। तऽ हम पहिले कहै छियौ, ओहिमे हमरा साथ दिहे। हाँ साथ देबो, चल ना पूरे साथ देबो। ये कहाँ गेलैया? ई चौरी में अकेला अकेला बैसल छियै अहाँ? का पूरे सुनसान है। हाँ कतऽ घर भेल अहाँके? ओहिसँ अहाँके कोन मतलब है? नहीं मतलब तऽ नहीं है, लेकिन चौरी चाचर में ना बैसल छी ना। अकेले बैठल छी, लफुआ छोरा सब घूमित रहे छी कि बड़ी खराब चौरी है। हाँ जाइ छी नैहरा। नैहरा कह के बियाहल है। बियाहल है बुझाइयो रूस टूस के भोगी है। तो चल छोड़ रे, की भेलै अपना दुनू के सेटिंग मिला लै छी। कहलियै झगड़ा उगड़ा भेल है? है हमर घर वाला आबिए पानि लऽ कऽ। आय पानी पा, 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 चलू ना पानी पिया दै छी, जूस जूस पिया। है सिया खाइ छै मुँह में फेकै छै बाहर। आ, लिउ ना खाउ ना। है भगलियै से अहीं सबके हम ऐठ जूठ खायब। ना ऐठ नहीं है। ओ ऐठ नहीं है, खायब तऽ खालू ने ताकत मिलत। है जाओ जैसे हमर घर वाला आबिए पानि तानि लऽ कऽ। अच्छा पानि लाबे गेल, हम अहाँके चलू नंबर 1 पानि पियबै छी एकदम। हम अहाँ जोरे केला जा पानि पिया से हमरा घर वाला नहीं आ, सुनू ना बादाम जूस पियाब, चलू ना। हमरा नहीं कोनो बादाम जूस पिय के है। अरे बा कथी बादाम जूस नहीं पिय के है? ये वैसे अहाँके देह और फर्स्ट आयल रहत, बुझली कि नहीं? है। हमरा सब साथे रहू अहाँ। सुनू हम सब ओना खराब आदमी नहीं छी, बुझलियै? बिल्कुल नहीं। हम सब शरीफ घर के छी। हाँ। आ दुनू भाइये छी, पूछ लियौ ना। और दुनू भाई पूछियौ ना, एके दिन दुनू भाई के जन्म भेल है। जेठ हम छियै आ 1.5 मिनट के छोट ई छोरा है मोटका। तो वैसे हमरा कोन लेना देना है बा? आ नहीं है, 1.5 मिनट के रहो चाहे सवा सुन ना, मिनट के रहो। लेना तो नहीं है आ देना है। देना है, हाँ। कथी के देना है? नहीं, एगो बात कह लिया, कह लिया कते सुंदर छिया, केना यहाँ के घर वाला एहिमे छोड़ के चलि गेल है। पानी लाबे गेलै, हमही पठेलियै, बड़ जोर से प्यास लागल ओहि दुआरे। है ओना नहीं डेरा, बुझलियै? आ हम कहै छी कि अहाँके घर वाला देखियौ तऽ केहन केहन है, ई निर्दयी है अहाँके घर वाला, एते सुंदर कनिया के छोड़ के जति पानी लाबे तो तोहमे चौरी में सुनसान में। सुनसान में। तऽ अहाँ नहि डराउ। हाँ। आ चलू, हम पानी पिया दै छी आ तब चलि जायब। हाँ, पानी पिया देब, जूस पिया देब। हाँ। अहाँके थोड़ी कहै छी कि हमरा सब साथे चलू। ना, ओहन देखियौ, ओहन घर खानदान के नहि छी हम। ओना हमसब धनिक मनी घर के छी, बुझली कि ना? बुझाइ है ठीके आदमी सब है। ए पूरे हीरो जकाँ देखै छी, चश्मो लगाबै छियै। से तऽ प्यासो बड़ी जोर से लागल है, जाइ छी वही जब पेड़ा ताकबै ताले मर्दबो चले ताले एकरा सब जोरे पानिओ पी लेब। हाँ चलू ना, दुनू कोई मिल के पानि पियब। हाँ, तऽ आ हमसब देख छियै हरदम सेब समतोला खाइते रहे। खाइब लिब ना, खाइब कहली। नहीं ने नहीं खैबै, ठीक है, चलू। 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 तब वही ऐसा कते दूर जाय? लाउ ना, हमे उठा लै छियै। नहीं नहीं, हम अपन धो लै छी मोटरी। अहाँके भारी लागत। भैया, तू नहीं धर ला, हमरा दे। ले। अही रास्ता है कि हमर घर वाला फिर चलि अथिन हमरा चलि अयतै हिया की। अरे रे, चान गुलगुला देलक, कते भारी। हाँ, हम अपना भाई भैया भौजाई के लागी पूरी पका लेली। ए चल चल। चलू। चल। दूर पानी ला हमरा भेज देने छली मौगी, पेड़ का हमरा राखि जा गदैया मौगी के तऽ बैठा के हम गेल छली, कतऽ चलि गेली मौगी? ये कतऽ गेलियै? ये कतऽ गेली? ई कतऽ ई मौगी चलि गेलै? एहि रस्तो पेड़ा कहिया ना मजाक केलकै हँ गे दैया गे दैया, कतऽ चलि गेली मौगी? थाहे नहि लगैया हमरा। ए आउ ना, ये लेट होइ है। देखत हे भगवान, क्रीन डूमल जा है, मौगी के थाहे पता नहीं लगे। हे आउ ना जल्दी, कतऽ गेले गे दैया गे दैया? ई मौगी के थाहे नहीं लगे हमरा, पेड़ का छोड़ि देला ई मौगी। एना कहीं मजाक केलकै यऽ। हे आउ ना, कतऽ छी? कथी भेल लगा यौ? हौ। हाँ। हो, हम अपना घर वाली के बैठा देलियै। हाँ। आ कहल कि हमरा प्यास लागल है, हम चलि गेली पानी लबे ले। हाँ। आ एलियै तऽ देखै छियै मुगी के कतऽ ने कतऽ चलि गेलै, हेबे नहि है। नहीं है। देखलह का तू सब? हौ, ई लाल साड़ी छला पेहन तोर घर? हाँ हाँ, लाल साड़ी छलै हौ। आ काख में बैग लेने छला। बैग, हाँ बैग। दूगो छोड़ा देख जने देखले ओनी में जाइत हम। दूगो छौड़ा जर ओनहि में चलि गेलै। हाँ, ओहि रास्ता पर देखलियै। गदैया गदैया के सौतीन। अथी ललका साड़ी छला लगो ने? हाँ हाँ, ललका साड़ी छलैया। दूगो छोड़ा जने जाइ छला कोन के। बैग छला होइत हैंड लेडीज वाला। हाँ हाँ, बैगो छलै टंगने। तऽ देखलियै ओहि रोड पर जाइत आ दूगो छोड़ा छलै, एगो छोड़ा के देखली करिकबा टोपी। हौ, दूगो छौड़ा संगे जाइत देखलह ग? हाँ, दूगो छोड़ा छला ग। दैबा हौ दैबा। अरे भाई रे, पागल जाहि करे रहो। रे सौतीन गे, भगही के छलौ तऽ हमरा संगे कैले बियाह केले गे सौतीन। ओ बाहुबा गे मौगी गे, हम नहि जानलियौ कि हमरा छोड़ि कऽ आ भागि जेबे गे मौगी। ई मौगी हमरा छोड़ि कऽ चलि गेलै। ऐसे ने एकला बैठ के घोड़ा पसारै छी। ए, कतऽ गेल छला तू? कतऽ गेल छली हम? हाँ। एकर पेड़ा ताकैत ताकैत हम गाड़ी बढ़ि गेलियै। अगाड़ी केला बढ़ि गेलियै तू? हम गेलियो पानी लबै लए आ तू अगाड़ी बढ़ि गेलै। प्यास लागल छलै एते जोर से जे मरे छलै प्यास से, तऽ उहे दूगो बुआ भेटा गेल तऽ उहे कहलकै जे चलू ने कनिके अगाड़ी जे अथी दोकान है वही जे चलू पी लेब कहि कऽ, तऽ हमरो लागल के बुआ सब ठीक है तऽ हमहूँ चलि गेलियै। तऽ गे सौतीन, सएह मोन छलौ तऽ हमरा किया कहलक पानी लबै लए जाय लए? तऽ तू भोर कऽ देबे तऽ हम भोर तक ले जरूर रुकल रहितौ तोरा दुआरे। भोर भऽ गेलै। आइ जैसा गाड़ी तू नहीं बैठ सकत, हम ओजे पेड़ा ताके छलै तोर नहीं एलक तऽ हार नहीं हम जइलियै फेरो। तू हमरा कहि कऽ गेल छला जे हम अगाड़ी बढ़ै छियै, जे हम तोरा अगाड़ी जइयो खोजै लए। खोजला खोजा बजी हेबा अथी से। बोल है कथी से? हमर तऽ किस्मत फूटि गेल जे तोरा सन के आदमी जरा बियाह भऽ गेल हमरा। तू गेलक ओकरा संगे पानि पियै लए आ दूगो छोड़ा अबै छलैया आ हमरा कहलक कि जे बोलू मोटा वाली छलैया, ललका साड़ी पहिने छलै, से दूगो छोड़ा संगे बोलू भागि गेलैया। चुप। तऽ तही लए तऽ कोर फुट्टा, हम अखने हम बेइज्जती कऽ देब अहाँके, हम बुझि गेलियै। अहाँके मन में एते पाप है ना जे हमरा समझ में नहीं आबे तऽ अहाँके। पाप हमरा मोन में है कि हमरा धऽ देलक पाप उ छौड़ा सब आबि कऽ। धऽ देलक पाप कहाँ दोन, चलू चुपचाप। बोलने हब चलो।